पढ़ैयो आर लए जेना हेतै रे। हैया जाइ छियै। अच्छा, तीनू गोटे जाइ छियै ने? हँ। आ दाइ संग भेलौ? या ने। हँ, भेलै। कहियो ओकरो जाइ लए। चल ने गै। तब ने झड़ा मिले। लीड छौ ने? छै, चल। आ जइहे समय से अपन चलि जइहे, रास्तामे खजर पानी आर नहि करियै आ ध्यान रखियै अपन। ये समीर छै भागे बन कथी कते नीक छै, के डेट बने छलियै। ए, कतऽ भागबी गै? नहि कतऽ रे। आ फुसुर के फुसुर डेट बोलै छी। छलै, कतऽ छै कतऽ नहि, फोनो करती ने। आबि गेल, आबि गेल अहाँ सबके गाँवमे सुपर सन पापड़ी वाला, सुपर सन पापड़ी, सन पापड़ी, सन पापड़ी। हाँ तऽ बुझी सब। कतऽ घर भेल अहाँके? जमालपुर। ना ना, एकरो अहाँ सब कतऽ जाइ छी? पढ़ै लए जाइ छी। केने जेबै पढ़ै लए? हैया हैया स्कूल। चल चल, जल्दी चल ने, देखै छी वर्षा बरसै छै, चल। कतऽ नहि ललियै ये गै? बात कए लै छी, कहने तऽ छलै एतै आबै लए, कहाँ छै दुनू टबा? फोन धरा लै छी, छेबो करल छै। ध्यान मिलो। हाँ, हेलो। कतऽ छियै? कतऽ रहबै? अहाँ टाइम देलियै, अखन तक एलियै जगह पर। हम तऽ एलहुँ, अहाँ कतऽ छियै? हैया हैया हैया, कनिये पछाड़ी छी, आबि रहल छी। आबै छी, जल्दी आउ। ठीक छै, ओतऽ रुकू, अथी चौमोरे पर रुकबै, सड़के पर। अच्छा, ठीक छै, आउ। ठीक छै। हाँ दोस्त यौ, हैया फोन आयल। हाँ दोस्त। आब फोन एहि लोकके भागैके तैयारीमे छै, की करबिही? अपनो आरके तऽ तैयारे छियै ने? बिल्कुल, सूट साटमे छियै। चल, जल्दी चल, चल चल। आरामसँ चलल करही ने तऽ, तू तऽ तेजीसँ चल। की करबै भाइ, रोकि रहल नहि जाइ छी यार। हे या, एते टाइम लगा देलियै अहाँ। अहाँ टाइम लगेलियै। हमरा चलू ने तऽ, चल। ओहि संगमे छेबो किया? छै, दूगो बौआ छै। ओकरा आरके भेज। ओकरा भेज दियौ ने स्कूल। दोस्त, तू आब जेता पढ़ै लए, बुझलिही? उ सब के के छै? एक आदमी तू सब जोता पढ़िए। हमरा स्कूल नहि देखल छै, हमरा नहि देखल छै। चल, देखिए पढ़िए। अहाँ नहि देखल छै? जो जो जो। ए, चल चल। चल। चल चल चल, एक दिन हेने हेने चल। शाम पड़ि गेलै, अखन तक आन दिना 2 बजे चलि आबैत रहै, अखन तक 5 बजे लए जा रहलै। नहि छौड़ा दुनूटा छै, नहि बुच्ची एलैए। भैया, आओ भैया, आओ। हँ। दीदी कतऽ ने चल गेला? कतऽ ने चलि गेलै? हाँ। तोहर के संगम ने रहि गेलै? हाँ, दू चला गाड़ी, चला गाड़ी आबै छै, दूगो छोरा रहै छै ने। दूगो छौड़ा रहै? हाँ। कखन, कए बजे रहै लगभग रे? हम अखन हैया एतै रहियै रास्ता पर। रास्ता पर? हाँ, सम्पावरी वाला सम्पावरी ललियै आ चलते रहियै। तऽ तू घुमि फिर के देखली ने कतौ अगाड़ी पछाड़ी जाके? कहलियै आबै लए, पढ़ै लए, कहलकै कि से नहि देखलियै हम। मोबाइल तोहर वाला कतऽ छौ? लए लौट गेलै दीदी। मोबाइल तोहर वाला लाइए लेलकौ? हाँ। तोहर वाला नंबर पर फोन लगा के देखिए, रुक तऽ, मोबाइल हमर घरे पर छौ। बंद क्या करना होता? सब अपने स्विच ऑफ बते हैं फ्री का। असली में स्विच ऑफ। ई तऽ मोबाइल बंद भए गेलै रे। हाँ, हमे फुल चार्ज केने रहियै। फुल चार्ज केने रही? हाँ। आ मोबाइल तऽ स्विच ऑफ बतबै छै। बंद क्या लेना होता उ? जो तू एने जो, हम जाइ छियौ एने। देखी, किताबे राखि दही। मिलते तऽ छोड़ा के धुनि धानि देबो। हाँ, मिलतौ ने तऽ ककरो मोबाइलसँ फोन करिहे। अच्छा। हम जाइ छियौ, तू तू दुनू भाय एने जो, हम जाइ छियौ एने। भोर भए गेलै। भोर भए गेलै अपना आरके तऽ हे रे भाय, कोइ देने टाइम पास। सुनही ने, काल्हि फोन आयल रहै बाबू पर तऽ केस मुकदमा भए गेलै। एकरा जे लए के लिए सुन, एकरा भेज दै छियै गाम पर, अपनो के चल। ओ तऽ बात सहिए छै। ये चलि जाउ अहाँ अपना घर घुमि कऽ। हम कतऽ जेबै घुमि कऽ? कतऽ जतऽ रहियै ततऽ। हमरा 16 दिन भए गेलै घर से निकलला। जेबै तऽ लोग गाँव घरके लोग की कहतै? की कहतै लोग? अहाँ खातिर हम उजड़ि जाइए हमरा आरके की रो? हमरा आरके ओने बाप दादा के झगड़ा भए गेलै, बुझलियै? केस आर तऽ इएह मन रहै तऽ किया हमरा भगा कऽ आनलियै? ए तऽ से अब तऽ आब चलि आब जाउ, की एहिके बुझलियै? मतलब की? इएह काम करै छियै? इएह काम छै, हमरा की करै छी इएह काम। अहाँ आर खातिर हमरा आरके घर दुआरि उजड़ि जाइए की? परिवार तऽ इएह काम करै छियै अहाँ? की इएह काम करै छी? चलि जाउ, हमरा आरके जाइ छी, चलि जाउ अपन। लिअ अपन मोबाइल लिअ। मोबाइल लिअ, हम आर जाइ छी, बुझलियै? चलि जाउ। चलि जाउ आरामसँ। चलू दोस्त। दोबारा आब हमरा लग नहि आयब घुमि कऽ। की भाय रो, एकरा चक्करमे उजड़ि जायब। साहेबंदगी, हमर नाम छै वेदानंद दास। नमस्कार, प्रणाम साहेबंदगी, हमर नाम भेल दिलीप कुमार एंड दिलीप दास। अगर अहाँ सबके कॉमेडी नीक लगे तऽ राजा राम मैथिली कॉमेडीके लाइक करू, कमेंट करू, सब्सक्राइब करू, शेयर करू। धन्यवाद, मिलै छै अगिला वीडियोमे। चलू तऽ हाय, प्रणाम दोस्त। ई कॉमेडी एहि आधारित पर बनल छलै कि इसकुल पर बनल छलै कि हमसभ अहाँसभ जे छै से इसकुल भेजै छी विद्यार्थीके तऽ गाइडिंगोके जरूरी छै। आओर साथ साथ जे केओ माता बहिन एहन बात करैत हैब, लोभमे आबिके अपना घर दुआरि छोड़िके अपन इज्जत प्रतिष्ठा, बाप दादाके इज्जत प्रतिष्ठा डुबाबै छी, एहन काम नहि करब। देखलियै जेना बेचारी भागि गेलखिन, 1 महीना भऽ गेलै, तब हुनकर दोस्त जे छलै छोड़ि देलकै। तऽ साथ दै लए बहुत कम आदमी छै। अहाँके साथ किछु काम गलत कए कऽ साथ छोड़ि देत। तऽ जे केओ एहन करैत हैब, एहन नहि करब। मिलै छी अगिला वीडियोमे। हाय, प्रणाम।